भेलै चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै ना च च च चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै ना एलै नै कोनो एको पसिंजर कि माघी पूर्णिमा एलै ना एलै नै एको गो पसिंजर कि माघी पूर्णिमा एलै ना चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै ना चोरी भेलै चोरी भेलै चोरी भेलै ना एलै नै एको गो पसिंजर कि माघी पूर्णिमा एलै ना एलै नै एको गो पसिंजर कि माघी पूर्णिमा एलै ना। आइ माघी पूर्णिमा के दिन है आ एतऽ से कते रिक्शा वाला चलि गेलै भाड़ा लऽ कऽ सवारी लऽ कऽ लेकिन अखन तक हमरा जे है एको गो सवारी नहि अभरल हन। की भऽ गेलै से आहि रे बाप देखियौ हम तऽ पूजा पाठ केबे नहि केलियै आँय आ खाली सफाइ सुथरा करे लगलियै बुझियौ तें दुआरे ने हमरा जे सवारी नहि एकोटा एलै। हे विश्वकर्मा हे विश्वकर्मा देवता आइ हो तोरा दै छिया न्योता हो विश्वकर्मा जल्दी से भेजाना हो कौनो सवारिया तो हे बाबा विश्वकर्मा चलू नहीं जाओ वो जल्दी से भेजा कोनो सवारिया। रिक्शा वाला है कन पूछे देगा से जते कि नहीं हयो। हां कमला कात जइबै अहाँ देखियौ अहाँ त मुहे के बात छीन लेलियै रे ओते कमले कात जाके लेल न तैयारी हम कर रहलियै। हां हमरा नहाय ला जइबै जानै छियै हम त केनाहु के जाइए रहल छै हमर घर वाला के चलि ले होय छै। हां कमर हाथ टूटल हमरा बुझलियै वएह माघी पूर्णिमा के जे मेला लगै है कमला कात में। हां त तै दुआरे जे तैयार क के रखने छै रिक्शा जे सवारी एतै आ बैठा के सीधे उड़ा देबै त जानै छियै हम चलैत चलैत हमरा दुनू प्राणी के पैर दुखा गेल त हमरा जे छै से ल चलू कते पाइ लेबै आ 200 रुपया दऽ देबै। 200 रुपया कहीं लगलै हन यौ। अरे 100 यहाँ के भेलै 100 यहाँ के बहू के भेलै दुनू मिला के 200 भेलै ना दुनू गोरा मिला के 100 रुपया दऽ दै छी चलू। नहीं 100 रुपया में काज नहीं होतै। अच्छा चलू ने केना हम दू चारि प्राणी छियै बुझलियै दू प्राणी अपने भेलियै दूटा बच्चा भेलै बुझलियै ओहिके बाद हमर जे बाबू आ my भेलै सब मिला के जे जोड़ के न बताबे पड़ै। अच्छा ठीक छै ठीक छै। हां चलो हमरा बाप रे बैठ बैठ देखियौ अपने के कहलियै आ चट दहिया बैस गेलियै एहन सवारी होय के चाही। यौ केना ने बैठो माघी पूर्णिमा के जानै छो हम 6 महीना से विचारै छलियै दुनू प्राणी जइबै आ कमला स्नान करबै। हम मन्नत मांगने छियै कि हमर कमर ठीक हो जायत। हाँ, हम 2 बार नहायब एक बार ई साल एक बार पिछला अगला साल। देखियौ कमला कात में जाकर नहा कऽ आ कमला मैया के जे कहबै मनोकामना पूरा करै लए ओ सबटा कऽ दै छथुन। हाँ तऽ हौ। हाँ कमला स्नान कऽ कऽ आ कनी घाट पर तू रुकल रहिया कनी हमरा हंसुआ कनी एगो खुरपी लै के छै। ओ फेर वापसो एबै अहाँ? हाँ वापसो एबै। चल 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 कोई बात नहीं दू दूना 400 रुपया लागत। 400 नहीं 400 नहीं 300 रुपया। 300 रुपया 100 रुपया घटा नहीं बुझै छी ना सिंघार पेटार में दिक्कत भ जाय हमरा बहू के चाही भोकासी पार के लिपस्टिक काजर सिंदूर छै यौ। दाल छोकै में बड़ जे दिक्कत होइ छै एगो करछुलो किनबै। अच्छा बुझलो कनी रुकल रहिया अरे तो पहले जान दियो ना अब ये सब चीज विचारे लगल कि ई किनबै उ किनबै वएह ना भेलै जेबै तब ना चल बुझल जेतै। चल नीक भेलै ठीक समय रिक्शा वाला मिल गेल रिक्शा वाला मिल गेलै की भेलै। हां हां देखियौ धीरे धीरे चल रहलै हन ये। हे कमला मैया निके निके पहुंचा दिया हमरा दुनू प्राणी के। कमला मैया की जय हो। कमला